अविनाश, बहुत आदमीके रहै छै इच्छा हमर मम्मीके हाथके खाना खाय। अहाँके सौभाग्य प्राप्त भेलै, केहन माछ लागल? माछ बड़ा सुन्दर बनल ये। अखन बिसरि गेल छी कि हम अहाँके डाइटिंग ताइटिंग पर छी। ओ तऽ कहै छै ने माछ भात, मतलब माछ भात की जय। मुरा खायवला अखने हम पुछने रहियै वीडियोमे के छै, तऽ मुरा खायवला देखियौ भाकुर के। सरकारी नौकरी वाला फौजी वाला आदमी है ने ई लोग। फौजी हमर खानदान है तऽ हमरा बुझल है जे जेना जेना कहै छै तेना तेना करऽ पड़ै छै। 100 ग्राम भारी पड़ि जेतै। 100 ग्राम भारी पड़ि जेतै। किसको ढूंढा, नाम बताओ ना। सोशल मीडिया पे देखा है मिथिलांचल व्लॉग। हाँ, ई हमरा से पूछला है जे के हम वही हैं। बाहर आ जाएगा पेट्रोल पंप पर। ओह गॉड, आइ भऽ गेलै ई पंचर। देखियौ अखने केहन घिनायल रहै, अखने टनाटन भऽ गेलै। इएह छै, ब्लैक कलर is best. भोरे भोरे भाकुर माछ, रवि दिन छै, रविके दिनोमे माछ हेबाक चाही। आ बरसातमे माछ पर बेसी फोकस नहि। दुपहरिया छै, दुपहरिया नहि छै, मतलब भोरे छै, 10-11 बजे देखै छै बनि रहल छै। रविके दिन छै। आधा माछ तरा रहल छै, आधा माछ इम्हर छै। बड़का माछ रहै, पैघ छलै काफी। तऽ ई एखन अहाँके तरेनाइ बाँकी छै। तकर बाद रविके दिन छै ने। देखियौ माछक मूड़ा जे होइ छै ओ अन्तमे निकलतै। एकरा फ्राइ होइमे टाइम लगै छै आ पैघ छै मूड़ा बुझलियै। बाँकी चीज एक घानी निकलिओ गेलै तरा कऽ, मूड़ा लास्टमे निकलतै। देखियौ तरा कऽ निकलिओ गेलै, लेकिन मूड़ाके रहऽ देल जाइ छै आखिरी तक, आखिरी टाइम तक। तऽ रविके छलैए, देखेबे केलहुँ हेँ माछ बनै छलै। लेकिन कहै छै कि अपना मिथिलामे दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। तऽ अविनाश बाबू होइए, पिछला वीडियोमे देखल हेता खूब मोट सोट छलाह, फौजमे छथि ने। कतेक किलो घटा गेलै पिछला बेरसँ? एहि बेर अहाँ 17 के जी। 17 किलो हुनका सबके मतलब ओ अपन होइ छनि परीक्षा तरीक्षामे। सरकारी नौकरी वाला फौजी वाला आदमी है ने ई लोग। फौजी हमर खानदान है तऽ हमरा बुझल है जे जेना जेना कहै छै तेना तेना करऽ पड़ै छै। 100 ग्राम भारी पड़ि जेतै। 100 ग्राम भारी पड़ि जेतै। तऽ अखन इनकर नाम लिखल रहनि माछ पर। पहिले पूछि लेने रहनि माछ खायब कि नहि, कियाकि नहि भात खाइ छलाह नहि माछ खाइ छलाह। भातो हिनका हमही खुएनाइ शुरू केलहुँ हेँ। माछ नहि खेता करता कि भूख लागल छै, 1 घंटासँ बैसल छियनि, गप मारि रहल छै। भूखले घर जेता नहि केओ। पिछला बेर अहाँके हमर चेहरा हमरा से कनिके उन्नैस रहै, एहि बेर बहुते उन्नैस भऽ गेलै। नहि नहि, जाहि लए तैयारी करै छथिन, चलू ओ जहिया भऽ जायत तहिया तकर बाद ओ वीडियो बना देबै। जाहि लए करै छी ताहि लए बहुत जल्दिए हेतै, महादेव बहुत जल्दिए करथिन। एखन फोकस करैके छै माछ पर। कल मेन मोटो है। कल हम आइसक्रीम नहि खायब सएह ने? खेबी की, आब खा लेबै। कनि सन खा लेथिन, कनिके देबे करबनि, कियाकि फेर वजन तोजन बढ़ि जेतनि, से हम नहि चाहै छियनि जे कोनो दिक्कत हुअनि हमरा दुआरे। लेकिन ठीक है यौ, अहाँ लग हमरा आब कनि मुँहो देखबै लाज होइए हमरा, कनि बेसिए छोट अहाँके मुँह भऽ गेलै। कोनो बात नहि, कनिबे दिन के देरी छै। तकर बाद फेर टनाटन भऽ जेतै। नहि, चलू माछ भात खाइ छी। प्याज जे खीरा के कटलियै वाह, सरकारी संस्था वाला। सरकारी संस्था वाला करलियै तऽ नीक पोस्ट लॉकडाउन नहि होगा। नहि नहि, खेबै नहि, किया खाउ। मुरा खायवला अखने हम पुछने रहियै वीडियोमे के छै, तऽ मुरा खायवला देखियौ भाकुर के। अहाँ तऽ खा कऽ उठो जायब, शुरुए केलहुँ एखन। लाज नहि वेट घटबै लए। इएह सब हम केलियै, मजा नहि पड़ै छै। आ पूरा बुझि गेलियै, पूरा साइंटिफिक फॉर्मूला ई केना घटायल जाइ छै बता। वजनके घटेनाइ पढ़नाइ पढ़ने हेबै ने बारेमे? बड्ड पढ़लियै भरि भरि राति। एखन खाय पर ध्यान दियौ, पढ़ब बादमे। हमरा सबके भेट गेला। भूख अपने लागल है हमरा बड़ी जोरसँ। पहिले अहीं शुरू करू, कियाकि अहाँ मम्मी अहीँसँ पूछत केहन बनलै। हमरा तऽ कोनो मोजर नहि अइ। चाट मसाला करो छै, कियाकि अहाँके नानी गामके लोक सब फटसँ देखत वीडियो ने सब हैं। खुश भऽ जेतै देख कऽ। ओ तऽ कहै छै ने माछ भात, मतलब माछ भात की जय। नेपाल। नेपाल ने। हुनका पूरा ओतका लोक सब एकदम जोर केने रहै छनि। लोग भगवान के नाम लऽ कऽ कहलक जय जय, ओतऽ माछ भात कहै छै जय। जइयो अहीँके छी, हम शुरू करै छी। अहाँ तऽ नेबो तेबो नहि लेलहुँ हेँ, हम लै छी नेबो। हँ, हमरा पहिले भेल जे माछ खाइत हेता नहि खाइत हेता, लेकिन कहला खाइ छी तऽ बस। पहिले हमरा कहै छलहुँ ने भात नहि खायब, हमरा एहिठाम आबि कऽ सभ चीज खाय पड़ै छै लोकके। दोसर चीज ऑप्शन नहि रहऽ दै छै तऽ भूख नहि थोड़े जेतै। 1 महीना पहिले कहै छै भाय अबै छी। अविनाश, बहुत आदमीके रहै छै इच्छा हमर मम्मीके हाथके खाना खाय। अहाँके सौभाग्य प्राप्त भेलै, केहन माछ लागल? माछ बड़ा सुन्दर बनल ये। अखन बिसरि गेल छी कि हम अहाँके डाइटिंग ताइटिंग पर छी। बिसरि जाउ कम से कम। कम से कम एक दिन तऽ बिसरि सकैए ने आदमी। गाड़ी धोएलियै आ पानि होबऽ लगलै। जहिया हम धोआबै छियै तहिया पानि होइ छै, धोएनाइ मतलब खराब भऽ जाइ छै, बर्बाद पैसा। आब तऽ थाले थाल हेबे करतै। के बहुत बेसी आवश्यकता छै एखन, मतलब जते पानि हेतै ओ कमे कहल जेतै से वला बात, कियाकि अपना सब दिस पानि भए नहि रहल छै। खास कऽ मधुबनी दरभंगामे 3-4 सालसँ पानि नहि भऽ रहल छै बढ़िआँसँ। आइ कनि हमरा बुझा रहल है, मतलब एहि बेर कनि बुझा रहल है जे पानि भऽ रहल छै। खुश भऽ रहल है गाड़ी धोबाके। की होइ छै, गाड़ी गाड़ी छै फेर ओहिना भऽ गेल हेतै जहिना गेल रहियै। तऽ अफसोस एहिके नहि होइ छै जे गाड़ी धोआबैके, अफसोस होइ छै 300-400 रुपैआ दऽ दियौ आ फेर वएह हाल, फेर ओहने गन्दा। आ पानि बन्द भऽ गेलै, पूरा पानि बन्द भऽ गेलै। तऽ अखने गाड़िएमे छलियै, पानि होइतो छलै, बन्दो भऽ गेलै। रुकू, पूर्णतः पानि रुकि गेल छै, आब भए नहि रहल छै। हमर एजके जे हमर भाइ सब छथि हुनका सब लेल बस एकटा हम चीज कहऽ चाहब। ओ सब कहै छथिन जे गाड़ी लऽ लेलियै एना, मतलब देखियौ की होइ छै, कोनो चीज अहाँ लै छी, चाहे एकटा कपड़ा होइ चाहे किछु, तऽ ओकर मेंटेनेंस कॉस्ट होइ छै। तऽ गाड़ीके मेंटेनेंस कॉस्ट अहाँके एहि दुआरे बढ़ि जायत। तऽ गाड़ी अगर अहाँ लेलियै, अगर ई एम आई पर लेलियै 10,000 15,000 20,000, तऽ एकटा ओ बढ़ि गेल। तकर बाद अगर पेट्रोल इंजन हैत तऽ कनिको चलेबै तऽ 10,000के पेट्रोल महीनामे लागिए जायत, तऽ भऽ गेल 15 10 25 मिनिमम कहि रहल छी। आओर तकर बाद कनि मनि मेंटेनेंसके धो धाइ तऽ 5,000 कमसँ कम पकड़ि लिअ। 30,000 अहाँके मिनिमम गाड़ी एकटा मेंटेन करऽ चाही। तऽ अगर कोइ 5टा रखै छै तऽ ओकर 1.5 लाख मेंटेनेंस छै। जेना जेना आदमी आगू बढ़ै छै तेना तेना शौक बढ़ै छै। हालाँकि हमहूँ आब दोसर गाड़ी बहुत जल्दी लैवला छी, एकटा आओर लेब तऽ देखै छियै, फेर तेसरो लेबै। चारिमा शौक है, जहिया जेना महादेव चाहथिन तऽ 2 4 10 20 जते भऽ पेतै जमा केने जेबै। चारू चक्कामे चेक करबाबऽ पड़ै छै। देखियौ भैया, कियाकि कतहु जाय आबैके रहै छै आओर पूरा टनाटन रहै छै तऽ बढ़िआँ रहै छै। साफ सुथरा रहबाक चाही गाड़ी। हमरा खास कऽ अन्दरमे इंटीरियर डैशबोर्ड एकदम बढ़िआँ चाही। पहिले नाम बताउ। मेरे भाई को किसको ढूंढा, नाम बताओ ना। सोशल मीडिया पे देखा है, मिथिलांचल व्लॉग। हाँ, ये हमरा से पूछला है जे हम वही हैं। तुमको हम बोल दिया मेरा भाई, तो तुमको लगा एक जैसा शकल होगा। नहीं हो सकता है, एक जैसा शकल हो सकता है ना। मेरा भाई नहीं, एक्चुअली हम अकेले हैं। बेचारा कंफ्यूज हो गए बच्चा। बाहर आ जाएगा पेट्रोल पंप पर। ओह गॉड, हाँ। चलो अगले वीडियो में ना तुम भी मिल जाओगे। देखो फोन मेरा ऑन ही रहता है। आइ भऽ गेलै पंचर, पहिल बेर पंचर भेलियै 1.25 साल में। 1.25 साल में पहिल बेर पंचर भेलैए। जैक लगा कऽ उठा दैके छै गाड़ीके, तहने तऽ खुजतै। आब सोचैए नचायब केना एकरा। मुमताजके दिमाग नहि काज कऽ रहल छै। दिमाग हमरा बड्ड काज करै भाई, बेसिए काज, जरूरत से बेसी काज करै छै। आ वएह उम्हर जा रहल छै देखै लए जे की पोजीशन लगायल जाय। गजब आदमी छै, जोड़ा नहि छै। माल के एकदम टाइट कर देलक हेबे, जोड़ा नहि छै आदमी के। देखियौ वएह गाड़ी, हाँ गंदा से हो मुमताज, लेकिन गाड़ी धोआबे हमहूँ अनहद कऽ देने छियै ने। लेकिन लेकिन धोआबै छी तऽ फायदा तऽ अहीँके है, कियाकि धोआबै अहीं लग छी। एकटा बात कहू, कोई कहलक कि नहीं जे मुमताज वीडियो में तुम देखे थे तुमको? हाँ, हमरा बड आदमी कहलक हाँ कि प्रणाम भाई साथे हम बड रहै छियो। हम कहले हम कहले ने, कहलिए ने गाड़ी और बुलेट का मरम्मत हम ही करते हैं। एक नंबर का दोनों गाड़ी है। हाँ, गाड़ी के दोनों के नंबर का नंबर दोनों एक 8111, आदमी के नंबर केवल 2। हमर आदमी 2 नंबर आदमी छी। चक्का हैया खोलि कऽ राखि देलखिन। और कते आदमी एलॉयज लए कहै छै, एकर एलॉयज ऑलरेडी एते सुंदर छै जे चेंज करबै के जरूरत नहि छै। मुमताज के पंचर चेक करे के जोगाड़ देखियौ, शैम्पू घोरि कऽ एहिमे अहाँके घोर के साइकिल वाला टोटी लगा देने छियै ने, मोटरसाइकिल वाला भाल लगा देने छियै, एहि से चेक कऽ लै छियै। वाटर में देने छियै पानी, आ बस एहि से चेक। वाटर से तकर बाद ई देबै टायर पर। आ देखैत रहियौ अहाँके एहि से कोनो ई डूबबै तुबै वाला झंझट नहि करै छै, ऊपरे से देख लै। काम नहि। हवा कते पानि दै छै चेक करे काल में? चेक करे काल में 50 पॉइंट। 50 दऽ देलहुँ, बढ़ा कऽ अपन देलहुँ। 50 वाटर है, वाटर दै छै, वाटर पानी। देखियौ यहाँ पर पंचर भेट गेल। भेटो गेल, भेट गेल। देखियौ इएहटा है, बुझबुझा मारैया। एकरा एकटा भेटलै, एकेटा हेबे करत इएह। और हम चेक करै छी अभी। कऽ लिअ, लेकिन हवा 4 दिन 5 दिन पर निकलैया तऽ एकेटा हैत। बात नहि छै। देखियौ ई शैम्पू है कते आसान छै। पहिले पंचर के साटल जाइ छलै, आब और पंचर में छेदे कऽ दै छै। पहिले एखने जोगाड़िए वाला। आ पंचर में पहिले की होइ छलै, साटै छलै, आब एकरा पहिले और पैघे पंचर करऽ पड़तै। वएह देखियौ, हैया देखियौ आ ई एहिमे सटि जेतै फेर चलतै तऽ एकदम सटि जायत। चलतै तऽ पूरा कटबो करबै एकरा, के एहिना छोड़ि देबै? काटे वाला ब्लेड से दाढ़ी काटे वाला ब्लेड से पूरा मिला कऽ, एकदम मिला के, सरिया इनाय जकाँ कटल। आ एहि पर अथी पानि देबै तऽ? एहि पर पानि देबै ने, बंद ई आ बंद बंद भऽ गेलै। देखियौ, हम ठीक से लगाइए, ई नहीं जो चलते चलते खुल जाए। ऐसा बात कर। हाँ, तऽ एकदम कस के लगाइए। पंचर बना देलखिन हेँ आब, लेकिन ई जे कनिको गर्दामे जे पानि पड़ि जाइ छै, देखै छियै, रंग सब बेरंग भऽ जाइ छै। तऽ आके फेर निकलैके छै। इहो एकटा ड्यूटिए भऽ गेल छै, गाड़ी धोआबैत रहू। अनढनोके कारी गाड़ी लऽ लिअ आ मेंटेनेंस मेंटेन करैत रहू, धोआबैत रहू। मुमताज अहाँके मैट तैट सब धो दै छलै, एकदम गाड़ीके चकाचक कऽ कऽ धो। देखियौ, अखने केहन घिनायल रहै, अखने टनाटन भऽ गेलै। इएह छै, ब्लैक कलर is best. कारी कलरके जोड़ा नहि छै, मेंटेनेंस हाई छै लेकिन जोड़ा नहि छै। मोबाइल दे।